अहाँ सब गोटेके हमर मैथिली चैनल खेलक बुखारमे स्वागत अछि। अहाँ सब वीडियो देखऽसँ पहिले अहाँ सबसँ आग्रह अछि जे हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब करू आओर लाइक बटन जरूर दबाउ। फोटो देख कऽ तऽ अहाँ सबके अन्दाजा लागि गेल हैत कि आइ हम कोन मुद्दा पर बात करब। आइ हम बात करब महेंद्र सिंह धोनीके लऽ कऽ। महेंद्र सिंह धोनी एक बेर फेर चर्चामे छथि। चर्चामे रहऽके कारण ओ खुद नहि हुनकर दोस्त सुरेश रैना छथि। स्पोर्ट्स तकसँ बात करैत सुरेश रैना एम एस धोनीके लऽ कऽ एकटा पैघ बयान देलथि हेँ। ओ कहलथि हेँ कि एम एस धोनी एक बेर फेर I P L मे खेलैत नजरि आबि सकैत छथि। हुनकर इच्छा छनि कि ओ I P L 2025 मे खेलैत खेलता। लेकिन ओहिसँ पहिले हम अहाँके बता दी कि एहि साल मेगा ऑक्शन होबयवला अछि। अगर नियम मे बदलाव होइत छै तऽ एम एस धोनी एक बेर फेर आईपीएल मे खेलैत नजरि आबि सकैत छथि या फिर चेन्नई सुपर किंग्स हुनका रिटेन करैत छथि तखने ओ आईपीएल मे खेलैत नजरि एताह। लेकिन अगर टीम हुनका रिटेन नहि करैत छनि आओर ओ आईपीएल सँ पहिले संन्यास के घोषणा कऽ दैत छथि तऽ एम एस धोनी नहि खेलताह। लेकिन सुरेश रैना के बात सँ लागि रहल अछि कि ओ एक बेर फेर आईपीएल मे खेलैत नजरि एताह। अहाँके हम बता दी कि अगर पिछला सीजन के बात करी तऽ एम एस धोनी शुरुआती मैच मे खेलऽ के मौका नहि भेटल रहनि, लेकिन जखन मौका भेटलनि तऽ ओ तूफानी पारी खेललथि आओर अपन लंबा लंबा छक्का सँ न केवल टीम के मैच जितेलथि बल्कि अपन फैंस के दिल सेहो जीतलथि। एहि के आगा अगर हम बात करी महेंद्र सिंह धोनी के आईपीएल मे बल्ला जमकर चलै छनि। लेकिन अगर हम हुनकर परफॉर्मेंस पर नजर डाली तऽ ओ आईपीएल मे 264 मैच खेल चुकल छथि आओर एहि मैच मे ओ 24 टा अर्शद के पारी के बदौलत 5000 से ज्यादा रन बना चुकल छथि। अगर हम टॉप स्कोरर के बात करी तऽ टॉप स्कोरर के सूची मे ओ छठम स्थान पर छथि। इनका से आगा सिर्फ 5 खिलाड़ी। अगर हम बात करी ओ 5 खिलाड़ी के छथि तऽ हम अहाँके नाम बता दै छी विराट कोहली, शिखर धवन, रोहित शर्मा, डेविड वार्नर, सुरेश रैना। ओहिके बाद छठम नंबर पर एम एस धोनी के नंबर आबैया। तऽ अहाँके हम बता दी कि एहि बेर I P L 2025 M S Dhoni के लेल सबसँ खास होबयवला अछि। एहि अगर ओ खेलाइत छथि तऽ न केवल हुनकर फैंस खुश हेतनि बल्कि चेन्नई सुपर किंग्स एक बेर फिर ट्रॉफी उठबऽ के प्रबल दावेदार के लिस्ट में शामिल भऽ जायत। हालांकि पिछला बेर टीम किछु अंक सँ चूकि गेल रहै, लेकिन नॉकआउट में पहुंचऽ के पूरा कोशिश रहै। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।